चल गे धनिया तोरा घुमेबौ देवघर नगरिया गे। चल गे धनिया तोरा घुमेबौ देवघर नगरिया गे। जलवा चढ़ेबै शिव के मनेबै बनि कऽ कमरिया गे। हे गे जलवा चढ़ेबै शिव के मनेबै बनि कऽ कमरिया गे। शंखा पोला खरीद दी बलम जी, देवघर में लागल छै मेला। आगे बहिया न छोड़ी है गे रनिया, जइहा न कतौ अकेला। आगे नंदन पहाड़ा तोरा घुमेबौ घुमेबौ बजरिया गे। ये नंदन पहाड़ा तोरा घुमेबौ घुमेबौ बजरिया गे। जलवा चढ़ा के शिव के मनेबै बनि कऽ कमरिया गे। जलवा चढ़ा कऽ शिव के मनेबै बनि कऽ कमरिया गे। धुर जाओ। हर महादेव। भौजी बम, भैया बम, किया उमैक रहल छै भौजी बम? बाप रे की कहू बाप। बौआ, देवघर जाय के प्लानिंग भऽ रहल है। अभी तक नहीं भेलै हन। अखन वएह बात बतिया रहल छलियै दुनू हाँ। प्राणी। आ देखियौ ने बुआ सब तैयार भऽ गेल है। अरे तू सब तऽ तैयार भऽ गेली, हाँ, देख आ लेबै। हम अखन तक कपड़ो लत्ता नहि खरीदलियै हँ। हमर साड़ी तऽ भऽ गेल है। बमैक रहल है। बोले रे हर हर महादेव। हे, रुक ना तऽ कुछ देर आरो रुक जो। हाँ, तब तक हम कपड़ा खरीद के अबै छियै बाजार अभी से। रुकै छियै हाँ, चौक पे बौआ। 10-15 मिनट हम सब आबऽ सामान ताले। किन लेने छी, खाली हिनकर बाकी। देखै छी पहले से तैयार भेल है जाय ला। हम पछाड़ा उसे। आँय, मर्दबा तैयार है ना मौगी पहले से तैयार है। आँय? हाँ। ठीक है, हम अबै छी बाजार से। चलू, अच्छा। हम उतरे बुझलहुँ? जाइ छी चौक तरफ। अच्छा। रुकब उहें। रुकबै ना? हाँ। ठीक छै, जाओ। हम ठीक तुरंत है। जाइ छी बाजार, तुरंत बाजार से हाँ, अबै छी। जल्दी चलो। जाओ, जल्दी वापस ठीक। आयब, ठीक है? ठीक है। हाँ। बौआ, हाँ, चलो। चला दिया तू सब। बोल बम, बोल बम। बोल बम। बोल बम। गे दाइ, कते नीक लगतै यार। बड्ड मन लगतै देवघर जाय में, नचिते गाबिते जेबै। बाप रे बाप। है कोई छी घर में? कोई छी जोड़बा? की भेलै? बाप रे बाप, है, बाबूजी? अहाँ तऽ केहन आदमी छियै? बाबूजी, सुताउ, सुताउ। बाप रे बाप, पोखरी किनारा बेहोश पड़ल छलखिन ये। की भेलै बाबूजी के? की भऽ गेलै से अहाँ सब, अहाँ सबके मालूम नहि है की भऽ गेलै? पानी लऽ हाँ, जल्दी पानी लऽ के आउ। बाप रे बाप। नहीं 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 नहीं, जल्दी लाओ। नहीं, जल्दी लाओ, जल्दी लाओ। पानी लो। पानी पियो, पानी लिया, पानी लिया। पकड़ू नहीं है, शांत रह। अहाँ सबके कनको ध्यान फिकर नहीं है? हाँ, बीमार व्यक्ति के छोड़ दै छै एनाहिते? हम कहाँ छोड़े छियै? कहाँ छोड़ देते एनाहिते? पोखरि किनारा बेहोश छलै। हम तऽ हिनका 20 बेर मना करै छी घर से बाहर नहि जाउ, लेकिन तैयो चलि जाय तऽ हम की करियै? किया चल जाए है? अहाँ सब देखभाल नहीं करते ताहि दुआरे जाइ छथिन। अब देखभाल किया नहि करै छियै? करै छी, हर देखभाल करै छियै। हाँ, दवाई भी किया नहीं दै छै इनका? तऽ खांसत खांसत बेचारा के बुरा हाल है गन, सांस नहीं ले पाबै है। सब दवाई छीते छै हिनकर। मनसुखा बाबू। हाँ। मनसुखा बाबू, नहीं बाजू अहाँ। अरे हम कोना नहीं बाजबै? हाँ, बाजना हमर हक छै, हमर समाज के व्यक्ति छी अहाँ, आ सबसँ वृद्ध आदमी छै हमर समाज के, हम बाजबै कोना ने? मनसुखा बाबू, हमरा मरे किया नहीं देलू? कथी लए मरे जे देबै यौ? उठा के लएलू हमरा किया नहीं? किया नहि बजै छथिन बाबू? एहि पाप से तऽ दूर भऽ जैतू। बताओ तऽ। पापी वाला कष्ट काटे छी तैसे तऽ दूर रहितू कने तो। आ घोड़बा कतऽ गेल से बताओ, घोड़बा कतऽ है? हुनकर तऽ अपने तबियत खराब छै। हुनकर तबियत खराब है। हाँ। हाँ, बाप के गोती करे ने करे, हुनकर तबियत खराब है, सब झूठ बोले में लागल छी अहाँ। झूठ किया बोलबै हमसब? दबाई, दबाई। दवाई कतऽ है हुनकर? दवाई दिअ लाके। दबाई ला, दबाई ला। है दवाई दिअ कनि, हुनकर हालत खराब छै। पाइ दै छी। केहन काल कठा आबि गेलै, मरबो नहि करे, मरि जेतै से नीक होइतै। कतऽ से खा खा करते करते चले टीवी तऽ ऊपर भए नहि गेलै हिनका। दवाइ खेतै इएह पूरा दवाइ खिया कऽ एक दिनमे नहि मारि देलकै फेर कथी मरो था जाओ। हे भगवान, केहन सुंदर बाबा धाम के लागी तैयार भेल छली कि बाबा धाम जाब, आ कतऽ से आबि गेल ढों ढों वाला। वहाँ तऽ बाहर निकले नहि जाइ ही। मरो जाओ, दवाइ लो। दबाई ला, दबाई ला। हाँ? दवाई खाली ई की है? बता छी अहाँ छी कि पागल छी? की भेलनि हिनका? दवाई है कि कथी है ई? खाली पता दऽ देलियै अहाँ। नहि तऽ हम की करियै? कतऽ गेलै दवाई हिनके हिनकर? नहि पता होतै कि दवाई किया खत्म होइ है। दवाई किया खत्म? तऽ अहाँ सब घर के आदमी छियै, कहिया दवाई खत्म भेलै, कखन दवाई खत्म, अहाँ सब ध्यान नहि राखै छियै। हमरा सबके ओतबे काम है रह गेल, घर के काम नहीं करिए। ओ ई घर केकरा लऽ के है? केकरा लऽ के? धान बिके हिनका लऽ के? हम घर के काम काज करना छोड़ दियो तो घर घर रहता है, शमशान घाट बन जेते। ओ शमशान घाट बन जेतै। एगो बूढ़ बिदरी घर में बीमार छै आ हुनका देखबार कोई नहीं। पंच में तो ना बैठी हमरा घर में एलखिन पंचायती करे लागे। हे ज्यादा बकर बकर नहीं करू। हम बकर पंच के बकर नाम करै नहीं छियै। ले, पंचायती पंचायती। तऽ? हमर समाज के लोग छियै, हमर हिनकर देखभाल करना हमर दायित्व बनै छै। देखभाल करै छी जेना हम सब बेटा पुतोह देखभाल नहीं करै छी हिनकर। ओ बड़ा देखभाल करै छी अहाँ। देखभाल करती है तऽ एते अवस्था नहीं होती तऽ हिनकर एहन अवस्था। कत शुभ काम करल जाइ छलै, चलल हम खोक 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 वाला के लऽ कऽ खाइ से बीमारी धऽ लेने है। मनसुखा बाबू, मनसुखा बाबू, कथी लए ककरो कुछ कहै छै? नहि कहियौ। कोनो आइ से दवाइ सदल है हमर, कोनो आइ से यौ 5 दिन से सदल है दवाइ। बाप रे बाप, 5 दिन से दवाई सदल है आ इनका सबके ध्यान फिकर चिंता कुछ नहीं? हाँ? ककरो ने ध्यान फिकर है, ककरो ने। बुढ़बा मरे कब कतौ जाए। धन फिकर कथी क्या? आय जवानी में कमा कमा के हमरा देलखिन, जमीन कर दवाई आनि दिए। जवानी में तो साँझ के तारी पी के उलट जाय छलखिन। आय आ साँझ के तारी पीते पूरा गांव में नाच के देखबै छल कि हम जवान छी। अभी बुढ़ौती एलै तऽ की भेलै? अपन दवाई किन के खात अपने से। ए कनिया, अहाँ ई बात को जान केनको शरम लागे है कि नहीं लागे है? शरम की आयते से? हाँ। जेहन करनी तेहन कहै छी। ओ एहिमे जेहन शरम के कोन करनी। बात है? अच्छा यह करनी से ही घर और बना देलक। ज्यादा पंचायती नहीं करथिन, जायथिन यहाँ से। ज्यादा पंचायती ने कनिया देखू, भलमनसी के कहा था हिनका इलाज करबैयो। इलाज हम हिनकर करेबे आ नहीं करेबे हमर ऊपर है, अहाँ जाओ तऽ से। अच्छा ठीक है, जाइ छी ना, आ जब किछु हेतै ना तब समाज घर अयबै तब बताब हम अहाँके। देखभाल जाइ नहि छी करतै हम। तऽ मरि गेल। चिंता नहि करू, समाज है ना, समाज अहाँके देखभाल करत। रोदना पसारै छथिन, रोदना। पराया घर के अपन बेटा तऽ हमरा देखबे नहि करे। गेलै की करै छथिन ई? आँय? पाँच गो बुला के समाज के आलो देखबै छथिन कि हमर पुतोह खाय ला नहि दै छै आ बेटा दबाई नहि दै छै। आँय इएह किरदानी हिनकर, इएह किरदानी है। उठो, आब देखै छी हिनका की करै छी हम। उठो तनी। जवानी में बड़ रंग रसिया बने छल हन, अखनी बीमारी लगा हमरो सबके पटैत। उठो के से, उठो। कतऽ जायब हम? कतऽ जायब हम देखै छी। निकला था था मन तो करे चार यार दूना चार पैना मतलब सीधे कर हिनका पूरा उठौरा कहीं के। भरि दिन खाली सुति के उठे त खाइया आ गांव घर में आगि लसने फिर के हमर बेटा पुतोह खाय ला नहीं दे है ना। अखन तो हिनकर करिया नहीं मार, नहीं तोड़ से फेर बैठला नहीं मार खौरा कहीं के। करिया बडला जवानी देखबैला गांव समाज के लोग के कहेला नहीं करिया के हम मार कुछ के पेना बिगाड़ से सिद्ध कर दे हमरो नाम ने। अरे किया मारे छै? केहन करनी छै? कर कर केहन छै? केहन करनी छै? आय केहन करनी छै? करनी नहीं देखे है अपन झूठो के कान कान के जब गांव समाज में पतियो अबैला, पतियो अबैला कि हमरा बेटा पुतोह बड़ दुख दैया। नहीं करिया भागो से कि सब हम बात तो हम कतौ मार नहि बहनी धक इहन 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 मार बहनी धक मार मार बिना से डांट तोड़ देबै। उठो आ जाओ यहाँ से। बड़ी आयल ह दवाई ने किन के दे है बेटा पुतोह हमरा दवाई, दवाई खेता नहीं, दवाई जहर के सुइया धरा के मरवा देल हिनका ना तो फेर कथी ला तो हमरो नाम नहीं चौरा पट्टी वाली। गोड़े गोड़े गोड़े। प्रिय, ये की कर रहल छी अहाँ? आँय? हम कथी करबै? बुढ़वा के पीछे किया पड़ल रहै छी हमेशा? हम क्या बुढ़वा के पीछे पड़ब? ई बुढ़वा हाथ धो के पूरा नहा सोना के अपना दोनों के पीछे पड़ गेल या। आ यहाँ बिना मतलब के ई जे कपड़ा गंदा करवा लेलहुँ, अहाँके अहाँ पता के- नहीं जे देवघर जाके है? अहाँ के पता नहीं है सदा, अहाँ गेला के बाद ओतऽ की की भेलै ह? की सब भेलै? अहाँ के बाबूजी हाँ। गांव के 5 गो समाज के लके आयल छल। 5 गो समाज के? हाँ। आ बोलो हमर बेटा पुतोह खाय ला नहीं दैहा हमरा। से सब? हाँ। आ हाय। दवाइयो नहीं दैहा हमरा। है ठीक कहलै हौ, है ठीक कहलक। नहीं बौआ, आ नो ढके नहीं के बाद तोरा हमरा सुनल। हाथ जोड़ै छियौ, हम से सब बात कतौ नहीं कहै देखा लागी। चाल चाल तोर बहुत गड़बड़ भऽ गेल हँ। हाँ। बुझला कि नहीं बुझला? आ दूसरा आदमी से नो ढके बात हमरा सुनबौल। घर के घटी उ घटी जे है तू मोहल्ला में जा कोइ छको आय दोसर कोन आदमी के? नहीं बौआ, नहीं, हम नहीं ककरो भरि दिन खाली हाथ में करत रहे हाके घुमि घुमि के। नहीं ककरो आइ दिन के बाद जे शिकायत सुनि गेलियै तऽ सुखलो रोटी जे तऽ भेटै से नहि भेटै वाला हँ। छोड़ू ने, के टाइम बर्बाद करै छी। छोड़ू। चलू एकरा में नहीं लागू। चल ए, जल्दी से जे तैयार होबै। हम तैयार छी, अहाँ तैयार हो जाना। ओ के कहै? तू तैयार हो दिया। तैयार भऽ जाओ। हे भगवान, हे भगवान, हमरा एते दुख किया कटबै छ, किया कटबै छ? उठा ले हमरा, लऽ चला तऽ से हम लऽ चल भगवान, लऽ चल। एहि दुनिया में कोई ककरो नहीं है भगवान, कोई ककरो नहीं है। जब अपन जन्मल बेटा ने बात बुझे या पराया के बुझते, दोसर बात के बुझते? ऐसे बढ़िया हमरा भगवान लऽ चला से लऽ चला। एहन पाप नहीं कर, एहन कष्ट नहीं काटे दे भगवान, नहीं काटे दे एहन कष्ट। चलू ने, लेट होय हाँ, है। चलू ना। आय उ सब चलि गेलै कमरिया सब, आ अपने सब पिछुआ वही में लेट छल। कहलकै जे रोड पर चौक पर हमरो आबो जल्दी आ। चलू। जल्दी चलू ना। हाँ, चलू चलू ना। और जल्दी हटो ना मुंह पर से। मुँहे में सुति रहे। बउआ कतऽ चल? नहीं देख टोकल के एगो भातवा। चल। जतरा पहाड़ टोकल नहीं कर तू, बुझला की ना बुझला? कतौ जाए त टोके के नहीं चाहिए। काला बिलाई नहीं तो रास्ता काट दई हा। हाँ, जतरा भंग भ जाई है। कतौ जाई छै रे? इनकर तो आदत है। आई देख नहीं सके अपना दोनों को के कतौ साथ में जियो तो। अरे एते दिन मोर से मने तोरा हम करे, यौ। पोसलियो पालियो, तब तोरा कतौ जाइ छला तऽ जतरे ने तोरा भंगबै छलो। आइ बूढ़ बाप भेलो, बेमरिया भेलो, तब तोरा जतरा खराब भऽ जाय कर। त तू इएह जाने ना चाहे कि हम कतऽ जाइ छियै। हम जा रहलियै बाबा धाम। हाँ। भोला बाबा के दर्शन करे। दुनू प्राणी सुल्तानगंज में जल लेबै आ बाबा के जाके चढ़ेबै ये घर कथी में। सुनाबै छै ओकरा? जल। चलू ना, झूठो के सुनबै हा के। बउआ, आ तऽ बाप के दवाई के खातिर तोरा पाइ नहि जुड़े आ तू जाइ छै बाबा धाम आय। नहीं। आइ हो। अपन सखर मार दिए, सखर मान। दुनू हिनकर- प्राणी कतेक दिन से हम प्लान बनबै रहे कि आई बेर जेतै सावन तऽ ताहिमे बाबा के जल ढारे हम जरूर जेबै। हाँ। आय आ ताहि दुआरे 20-25 हजार रुपया व्यवस्था हम कऽ कऽ आ तऽ दुनू प्राणी चलली हम आय। चलू ना। आ से शौख हम मारि दू। बउआ, हम शौख नहि कहै छै मारे लए। हमरा मन खराब भए गेल, एतेक दम फूलैया कर। कनि गोटी आनि दे बउआ, गोटी आनि दे हमरा। रे, आब तोरा दवाई करा के कोनो फायदा नहीं हमरा होत। अब तू छ पाकल आम नहीं। आय रे, पाकल आम के कतनो चाहता कि लोग गाछ में जोगा के रखी त उ रह नहीं सकै है। उ आइ ने काल्हि जे ढब से गिरबे करतै आ जखने गिरतै त उ जे डेथ कइए जेतै। ताहि दुआरे तो जिंदगी के आब कोनो जे है समय आब नहीं बाकी है। अरे कथी ताहि करै दुआरे छियै? बिना मतलब के खर्चा चलो। करना कोनो फायदा नहीं। झूठो के सुनबै हा के। चल चल। चलू ना। दवा ले। ई तऽ हेबै काला बिलाई, रास्ता करैत रहे खाली। बउआ, एगो बात तू सुन ले, कान खोल के, कान खोल के सुन ले। के? हम सही में पाकल आम भऽ गेलियो। एना कर, जाय से पहले हमरा जहर के पुड़िया दऽ दे। देखियौ। जे जात कले ई सब बात नहीं बाजा, बुझला कि नहीं? ताकि खा के हम अपन मर जाओ। ए, चलू। हाँ। मर जाओ। मर जेथिन। ओहि दुनिया में नहीं रहो। जात कलिया लोग आशीर्वाद है त कोनो भाषा डरला आवाज निकलि। बउआ, बउआ, बउआ। बउआ, बउआ, दवाई दे, दवाई दे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल कमरिया, बोल बम। बोल बम बोल बम। बोल कमरिया बोल बम। बोल बम बोल बम। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। हाँ। अरे जाना है कवरियन के बीचे, बलम जी कोई फोटो ना खींचे। ऐ ऐ पारा बम। हाँ बाब। मेरा बहू के कल तो फोटो खींचता है। आपका बाप के थोड़ी ना फोटो खींच रहे थे। तो क्या कर रहा था? अपना मोबाइल में नेटवर्क धरा रहे थे। नेटवर्क धरा रहे थे। हाँ। ओ ये तुम्हारा तो बटन वाला मोबाइल है। हाँ। ठीक है, मैं ये तुम्हारा फोटो नहीं खींचा। ए ए ए मंगरुआ बम, ये क्या कर रहा है तू? देखिए गिरवाना में हाथ और कब बजिए। क्या हुआ बम? बहू के क्या फोटो खींच रहा है मेरा? ए बम, ये सब तो चलता रहता है। एक सेल्फी ले रहे थे भाऊजी देख का। गलत बात, देखो। गलत बात, गलत हाँ। बात। गिरवाना में हाथ कर बात। इसीलिए कहते हैं, अरे जाना है कवरियन के बीचे, बलम जी कोई फोटो ना खींचे। हाय, हाय। आना तुम आना मेरे पीछे, बलम जी कोई फोटो ना खींचे। ए मंगरुआ बम, हाँ बम। 20 बार कहता है कि फोटो मेरा बहू के नहीं खींचो, पीछे जा, पीछे जा। ए बम, ये सब तो चलता रहता है। हम रहेंगे चलने अपना दीजिए। बहू के पीछे। देख नहीं रहा गाना में क्या कर रहा है से? हाँ, कल एगो बात कहू। की कहै छी? देवघर जाए तो मातर ना जल चढ़ा लेब, आ तकर बाद सबसे पहले हमरा हाँ। शंखा गोला खरीद देब। बोल बम। शंखा पोला। हाँ। बाबा नगरिया ये दूर शंखे है। पोला नहीं। नहीं, आ तकर बाद उ खरीदला के बाद दूर है। सावन के महीना है ना, हरा हरा चूड़ी खरीद देब। हरा हरा चूड़ी। हाँ। बोल कमरिया। अरे यहाँ और के बहुत सामान लेबे हम, झुमका नथिया बोल टीका सब कमरिया। रहते लेबे, आ ऊपर से खैबो करबे से अलग। ए पारा अरे बम। यहाँ के जे जे मन बोल रे करतै। बम। हाँ। हाँ बाब। ए चुपिया चुपिया, मैं बहुत से बतिया रहा हाँ, है। चुप कर तुम लोग। की भेल बम? जे जे यहाँ के मन करे है हाँ। से यहाँ ओतऽ खरीद लेब। हाँ। शंखा पोला खरीद लेब, हाँ। हरियरका चूड़ी खरीद लेब। हाँ। बुझली कि नहीं? हाँ। आ ओतऽ इडली डोसा सांबर बर्गर चाउमीन सबटा चीज अहाँ के खुआ। हाँ, सबटा के लिस्ट हम बनाबै छी। हाँ। हे भगवान, हे भगवान, हे भगवान। मनसुखा बाबू, मनसुखा बाबू। कहू ना। हमरा बेटा पुतोह के बजवा दिया। हमर सांस टूट रहा है, प्राण खींच रहा है, प्राण खींच रहा है। हमरा बेटा पुतोह के दर्शन करवा दिया। केहन समय आ गेलै जे मरद घरिया में बेटा पुतोह के मोह माया लगेन छी अहाँ। अरे छोड़ दिया उ बेटा पुतोह के मोह माया। जखन बीमार छलै तऽ अहाँके इलाज करेबो नहि केलक, आ चल गेल दुनू प्राणी मिलके बाबा धाम तीर्थ करै लए। आ जकर बाप बीमार होते आ वएह बेटा पुतोह के मोह में अहाँ मरि रहली हन। की करबै मनसुखा बाबू, की करबै? जब तक सांस चलते तब तक तो बेटा पुतोह के मोह माया तो रहबे करत। छोड़ दिया ई मोह माया, आ चलू हम अहाँके इलाज कऽ दे करबा दै छी हॉस्पिटल में। नहीं नहीं यार, अब दवाई देने का जरूरी नहीं है। अब सिर्फ जरूरी है तो हमरा बेटा पुतोह के कहीं देखा दिया मुँह, ताकि हम ऊपर चल जाए। कते मन लगलै यौ। ए बड्ड मन लगलै बाबा धाम में। हाँ, सही कहै छी अहाँ। ततेक ने भीड़ रहै जे मेला में घूमैत घूमैत जे भैया, भैया। आबि गेला, आबि गेला तू सब। की भेलै? की बाबू के भेलै? मन खराब है। ओ तोरा मालूम नहीं छल, तू अनजान छली रे। बाबू के मन खराब है, पूछ तो तोरा शर्म लागलो कि नहीं लागलो? आँय, आ कहै छी बाबू के मन खराब है। एहन अवस्था भऽ गेलै कि ताबे जा घड़ी जीवन ता घड़ी। बुढ़बा तोरा तोरा तू तो जो ना, जो जो जा। तो अपने घरे काबर राखि लब, लऽ जाके ध्यान। तऽ फोन तू किया ने हमरा कऽ देलह हो? किया ने फोन कऽ देलह जे बाबू के मन खराब है? ओ हम तोरा फोन कऽ दितियो, आ जखन सुझलौ ना जे बाबू के एहन अवस्था छलो, बीमार छलो, तखन धक्का मारि के चल गेली। आब कहै छी फोन कऽ दिअ। अरे तखनी फरमाइशी तऽ कऽ दै जे छै। चल चलाउ में छलियै, चल चलाउ में देवघर छलियै। जाके छलै ना। आँय तखनी हम की देखतियै? यहाँ से कहे है कि बाप घर में बीमार रहे, अब बेटा पूरा तीरथ करे जा है, पुण्य कमावे। बाबू। बीमार व्यक्ति को छोड़ के। बाबू हला मुंह खोला। बउआ। तोरा ला एक नंबर स्पॉन्ज वाला रसगुल्ला लिया हन, स्पॉन्ज वाला रसगुल्ला। खिया दियौ ना जल्दी। बाबू हला मुंह खोला, मुंह खोला बाबू। ला रसगुल्ला खा, रसगुल्ला खा, एक नंबर स्पॉन्ज वाला लिया रसगुल्ला। बेटा, बेटा आब की खिबै छा तू रसगुल्ला? आब की खिबै छा? अरे घर बारी हमरा कहलकै जे बाबू ला पेड़ा लऽ लियौ, तऽ कहलियै नहि पेड़ा नहि टूटतै, रसगुल्ला रहते तऽ बाबू मुंह में धऽ कऽ चापि लेते। अब की की बचा बेटा रसगुल्ला, अब की की बचा? खा ला बाबू खा ला। अब तो हमरा टिकट कटि गेल, अब जाय के बेरी में तू की की बचा रसगुल्ला? नहीं खा, नहीं खा, खा ला ना। खा लेथिन बाबूजी। हाथ में रसगुल्ला लका बेटा हमर ठार छै, हाथ में रसगुल्ला लका बेटा हमर ठार छै, खा ला ना बाबू रसगुल्ला बाबू, अब तू जाए के बेरिया, खा ला ना बाबू रसगुल्ला बाबू, अब तू जाए के बेरिया। शिव गुरु भेजलखिन ललका से जियाओ, अब त जाए के बेरिया। शिव गुरु भेजलखिन ललका से जियाओ, अब त जाए के बेरिया। एते दिन आओ बेटा घूरियो नहीं तकला, एते दिन आओ बेटा लग में नहीं बैसला, आब की खेबै रसगुल्ला बाहु, अब त जाए के बेरिया, आब की खेबै रसगुल्ला बाहु, अब त जाए के बेरिया। शिव गुरु भेजलखिन ललका से जिया, अब त जाए के बेरिया। अब की खिलावे छा तू रसगुल्ला? अब तो हमर आखिरी सांस चल रहा है, अब तू की खुआवे छा? उ त तोहर मुंह देखे दुआरे हम अखन तक प्राण के अटकेने चली, ताकि हमर बेटा पुतहु या तो हम मुंह देखब आ तकर बाद जाब तो कोनो गम नहीं यार। रसगुल्ला कोनो खा गम का नहीं यार। ला ना खा ला बाबू। बाबूजी बाबू हम तोरा इलाज करा देबा। ना भैया, बाबूजी पानी लिया, पानी लिया। हाँ भैया, बाबू हाँ भैया, खा लेथिन रसगुल्ला। हेलो बाबू बाबू बाबूजी बाबू बाबूजी बाबू बाबू बाबूजी बाबू केना तू मर गेला? बाबूजी बाबूजी उठते ना बाबूजी। हम बाबू, हम बाबू, बाबूजी हिनका बिना केना रहबै बाबूजी? हम हिनका बड़का बिना गलती केना भऽ गेल रहबै? हमरा से बाबू। के हमरा दुआर पर बैठते बाबूजी? अब कथी ला कानै छी? दिखाब की कथी ला के करै छै? हमरा कहते भोरे भोरे कथी ला दिखाब की करै छै? दिखाब की करै काने? हम बाबू बाबू कथी ला चल गेला? अरे जाय घड़ी में तोर बाप बीमार छै ताहि घड़ी में तो छोड़ के चल गेली, अब दिखाब की कानै छै? हाँ बंद करे दिखाब की कानना, ए बंद करू, चलू जाओ चलू। काका सही बात तू कहै छ, बाबू के नहीं इलाज कऽ कऽ अब बाबू के सब फरमाइश वाला चीज हम पूरा के लिए आय, उ महंगा महंगा साड़ी साया ब्लाउज खरीद खरीद का, सिंगा पेटर के जे सामान कहै छलै से खरीद का, हमरा बाबू के जे एक पत्ता दवाई ने खरीद के हम आनि देलियै बाबूजी आ से बाबू हमर दुनिया से चलि गेल। तो अब जाई ना घर वाली के खरीद के दी है का बेटा मोटा मोटा, अब तो चल गयो रास्ता के कांटा, अब दिखाब दी नहीं कर आ छोड़ दे जो यहाँ से। हमरा भगवानो नहीं माफ करते। जो। समाज है ना तोरा भैया ला, समाज है तो संस्कार कर देते है। अब तोरा दुनू के कोई काम ना है, कोई काम ना तोरा दुनू के। मगर एक बात ध्यान रख, तोरो बेटा हो तो तू बाप बनबही आ तोरो बेटा एना कर दो तोरा साथ तो सोचिए कि वैसे में की के लिए हम अपना बाप के साथ में, ये ध्यान रखिए, ध्यान रख बाबू। ओ बाबू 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 करै छै। ओ केना छोड़ के चल गेला हो? दर्शक बंधु, आय रे अहाँ कर्म नीक नहि करबै तऽ धर्म कतऽ से हैत? आइ तऽ माय बाबू बेमार पड़ल है, तकरा यहाँ दबाइ बीरो नहि करबा रहल छियै आ जेबै धर्म कमाए, तीर्थ धाम करै लए जेबै, तखनो फल प्राप्ति नहि हुए वाला है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हम केलहुँ हन, एहन गलती भूलो के नहि करब। माता पिता के चरण में चारू धाम होइए, जतेक सेवा करबै तते नेवा पायब। आ यदि ई नहि खुश रहतथिन तब तक अपनो सब खुश नहीं रहब, खुशहाल से अपने के जिंदगी नहीं कटत। एक कत्ता में बाप दू कटैया आ अपने दुनू पानी सुख में रहै छी, एहन काज नहीं हेबाक चाही। साथ साथ दुनू सबके लऽ कऽ चलियौ। परिवार जे सम्मिलित रहै छै तऽ मजबूत रहै है आ ओकर पहिया धीरे धीरे आगे तक जाइ है। आ यदि बीच में लसका देबै तऽ कहियो जे है अहाँ सबके मुक्ति नहीं भेटत। ताहि दुआरे माय बाप के हमेशा सेवा करू, तखने नेवा पायब।